बाप रे बाप, अहाँके जहिया जहिया हम गोर हाथ जाते छी, ओहि दिन बुझियौ हमर जतरा बनि जाए। देखियौ तऽ सब दिन जाते के चाही ना। तऽ सब दिन नहि जाते छी हैं? कहियो कहियो बिसरि जाइ छियौ। कहियो कहियो की बिसरब ये? आ आनंद आबे ना? बड नीक आ लागै। काल्हि जे कहली ठेहुना दुखाइ छै, इएह ने दुखाइ छै? हाँ। तऽ आराम आइ मिले है? तऽ बाप रे बाप, जतबे तऽ आराम नहि मिलतै। हाँ। एगो बात कहू? हम्म। बगल वाली के देखै छी साहेबो में उठा पटक होइत रहै छै, तऽ हम नहि जाइ छी झगड़ा। तऽ वएह सीखल करू कि हमरो अहाँके हम किया- उठा पटक होतै। देखऽ जाइ छी से सीखै छै। हाँ। हम तऽ कान से सुनैत रहै छी, खाली देखऽ नहि जाइ छी। तऽ ओहन सिहन्ता लड़ाइ झगड़ा के नहि करब। कोई की करे है ओते ध्यान नहीं दे, बुझलियै? हमरा जकाँ साहेब तऽ भगवान कहै छै दुनिया में सबके जोड़ी बट्टा लगावथुन की। हम्म। अपना दुनू में कते प्रेम रहै छै। तब नीक लगे है ना? तब बड़ नीक लगै छै। हम्म। ई पर जातू ने, ई पर जातू ने। सुनू ना। आ हा हा हा, हाँ कहू ना। कहली कि कनि अहाँ अपना बाप के फोन करती रहे, बाबू के। कटहर बहुते फड़ल छी। हम्म। बुझली, मैं कहैत रहली हँ कि कटहर के लाली फड़ल छै, सब चू चू के गिरे छै। हाँ, जे नेमान के पठा देती आ न तऽ जन जे फ्री होइ छौ तऽ पकड़ के कटहर पठा दे, कहलियै। मतलब कटहरे ला अहाँके लल लागल है? आधा किलो दिन भात से मंगेने रहियै तऽ कहली तरकारी कि बनेलियै। 20-30 हजार के दिए बाबू के पठा देला, काम होते रहे घर में। हम अपना बाबू के? हाँ। अहाँ ला? अहाँ ला कि अपना दुनू गोरा ला। अब घर में केना की चले से तऽ बुझते छियै। ओ तऽ आब हमरा बुझायल कि मनसा 2 दिन 4 दिन पर जे रहलै आ पैर हाथ सोहरबै तऽ अपना मतलब ला। हाँ। तऽ आइ भोरे भोरे उठ के किया पैर हाथ हमर तू दबाबै छै? मतलब वएह ला हम दबाबै छै। ना, मतलब हमर बाप महतारी अहाँके पाइ देत? तऽ दऽ देतै तऽ की हमर बाप करतै? महतारी पाइ देत अहाँके? किया नहि देतै? हैं? कर्जा कर्जा खेने हैं? अहाँके जे बाबूजी भेल, हम्म। हमर तऽ ससुर छै। हम्म। आ हम यहाँ भी देखते छियै काम काज नहि है, देखै छियै केना घर केना चला रहल छियै ओ हमही बुझै छियै। तऽ मतलब 20-30 हजार दैए देतै तऽ कोन जुलुम बात भऽ जायत? 20-30 हजार अहाँके एना लगैया जेना सलाई के तिल्ली रहै, गिन के अहाँके दऽ देत, बुझली? अपने कमा के आ कहै छी जे पैसा उपार्जन करू। तऽ कोई देखू। देबऽ वाला छी? प्यार से कहै छी, हम्म। हम आखिर कतौ निकले वाला नहि छी। ओ। हम चाहे नहि छी कि अहाँके छोड़ि के हम कतौ जाय। ओ। जहिया से ना, जहिया ना। से देखै छी कतौ काम काज करै छियै। हमर माय बाप ई नहि कहने रहे अहाँके बियाह में कि अहाँ हमरा बेटी के पाछू पाछू लागल रहबै या कमबै खोटबै नहि। हाँ। बुझली? जहाँ चलि आयब देख जाओ, जाओ कमाओ खोटाओ। अच्छा अच्छा, मतलब हम बाहर चलि जेबै तऽ अहाँ अकेले घर आ पर। जे अहाँके रहिते हुए हम माय बाप से जब 30 हजार आ 25 हजार रुपैआ मांगे, की कहते हमरा? हम जाइ छी तऽ झूठो बड़ाई करैत रहै छी भौजाई लग, आँय, जे हमरा कहै छै जे घरवाला के 10 कट्ठा अथी पर जमीन पड़तै माथ पर, आँय, 4 4 कट्ठा 5 कट्ठा। जमीन तऽ हेबे है, पड़तै की, जमीन तऽ हेबे है, हैं? तऽ हेबे है। सब जे भी पाइ मांगे तऽ आदमी थोड़े तो पैसा नहि कहाँ ककरा से मांगे छै? अपने ने कोई है? हाँ, दोसरा कैसे मांगे अपना छै? के देने छै, तो देने छै अपना के। देने छै। कहियो फेरो कि दू नहीं, किलो जिलेबियो लेके चलि जाइ अहाँ छी। सोचिए एनाहिते चलते ने तऽ ई केन केन तो मर्दावा निकलि जाए। निकलि जेतै तऽ कमाही जेतै ने। हाँ, मर्द जाति छी, कतौ नौकरी चाकरी करतै, पाइ लऽ के अतै। अहाँ केना हम नौकरी करू? ना, नौकरी किया? भरम में बौआइ छी, हम काम काज नहि कर नहि करब तऽ अहूँ नहि करब। करऽ में नहि बौआउ कि हम अपना बाप भाई के फोन करबै माय के हाँ। आ 30 हजार रुपैआ अहाँके मंगा तऽ देब। नहि देखाउ, नूने रोटी चलते, जाय तऽ चलते, खेबे करब। देखै छी। हम चाहे छी कि अहाँ जे जे फरमाइश करू से से खिया। हाँ। हाँ। हमरा बाप के आ महतारी के पाइ पर खिया दी। अपना देह में तऽ बलबूता यऽ ने, गुण लागल यऽ, हाँ? देखो, घूम पेट में पर नहि कचरी जाउ, भऽ बुझलियै कि नहि? आ ये खाय के नहि बिसरै छियै। सब दिन दालि भात पर हमरा तिलकोर के तरुआ हुअ के चाही। तऽ आर कथी? आ पाइ कौड़ी कमाय ला देह में गुण लाग गेल है? मतलब हम बाहर जाउ कमाय ला? ना, बाहर चलि जाइ छी बाहर। ए। कतबो कहबै ने तऽ हम घर से नहि निकलि सकै छी तऽ नहि नहि निकलि। कहै छी भोरे उठ के हमर पैर हाथ जोतैया, जिम्हर जिम्हर चाची पाछू पैर हाथ पाछू लागल है। हाँ, 30 हजार रुपैआ घरे वाली के जतलियै आ अहाँके जाते के रीजन की छलै हैं? प्यार से जतनाइ ओ अलग चीज होइ छै। हाँ। हैं? अहाँ तऽ प्रलोभन से जतै छलियै हमरा। प्रलोभन प्रलोभन दै से छलियै जतै। बाप महतारी से पाइ मंगाबल। हम मरि जायब से मंजूर, लेकिन हम बाप भाई से पाइ नहि मांग सकै छी, बुझ राखबी। मरि के इएह में रहबै घर में, मरे के है तो चलि जाओ अहाँ नैहरा। ए। हमरा ऐसे एहन घर वाली चाहबे नहि करै। सर दुआरे चाँच चैला देखी तऽ चाँच। बाप रे बाप रे, सोच ले तो क्रीम हमर वाला लगा ले तो चलि जेतो हीरो। तऽ की? हैं? कथी करू? लोग थूक नहि धरै छौ, थूक नहि धरै छौ। कथी के थूक धरले? कथी के थूक धरल? 2 साल बियाह के भऽ गेलै, सरदुआ कमाइ हाँ। नहि जाइ छियै, भर गाँव के कर्जा लेने मतलब कमा बियाह केला के बाद कतऽ लिखल है कि खाली कमेबे करते? कमौतै नहि तऽ कहै छै एगो मौगी भेल या हाँ। 2 साल में धिया पुता होतै तऽ की करबै, कतऽ से हाँ, खिएबै? धिया पुता होते तब कमेबे, अभी तऽ नहीं भेलै। एहिमे बाप महतारी के अभी चमन दिन परस है। तऽ चाहबे करी, बुढ़बा बुढ़िया के फैसिलिटी तऽ चाहबे करी। तऽ चमन चाहबे परस आ करी। हॉर्लिक्स। हॉर्लिक्स मंगेबे कि नहि से बताओ खाली। हम पाइ नहि मंगाबऽ वाला छी, कियाकि हमर बाप महतारी धारने नहि यऽ, सकारने नहि यऽ। नहि मंगबै वाला छै ना? ना। तऽ देखबै हमर ड्रामा। ई ड्रामा। आइ साँझ में देखबै ड्रामा। ए, कथी? अभी पौआ पी के ना हाँ। तऽ बौए जकाँ मारबौ। से देख लै के। हाँ। देखिए लै के। बिसरि जेबौ कि साँझ छै तू हमर। तुरंत अपने का भी फोन लाव, हम करै छी। ओ आ पाइ मंगा देबऽ? हाँ। तऽ जाइ छी ने तऽ ओम्हर से लाल बटुआ लऽ लेब, ओहि लाल बटुआमे 30,000 रुपैआ राख देब हम। तऽ अच्छा बात। शरद हुआ। लाल बटुआ में कते 10-20 रुपया खर्चे न होते, आनि लेबै। बियाह नहि होइत रहै तऽ कहत जे हमरा एते कमाइ छी, ई करै छी, उ करै छी, बड़ कमासु छी, आँय? कमाइ कमाइ अपना छलियै, छी से कमाइ छलियै, लेकिन जहिया से बियाह भेल हाँ। तऽ हिये जे रहि गेलियै तऽ छूटि गेलै। ओ। कमाइ छलियै कि नहि? छूटि गेलै तऽ लोक पकड़ै छै। पकड़ै छै, ओहन टाइम नहि मिले पकड़े के। एकटा काज छूट जाइ छै तऽ दोसर नहि पकड़ै छै लोक, आँय? एक टाइम खेनाइ बन्द भऽ जाइ छै तऽ दोसर टाइम नहि खाइ छै। हाँ। भुखले रहै छै सब दिन। हमर मौसा कहलकै जे ओ काम खोजलियो हन तऽ अखन ओ काम कन्फर्म नहि भेलै हन। चलि जाउ। करबै। चलि जाउ, ओतै से एडवांस लऽ के पठा देब। अखन तऽ हम कतहु निकले वाला नहि छी, आराम से खाइ छी, पियै छी, ऐश करै छी। ओ। तोरा कहना कि हम प्रेशर देबै तऽ ई मर्दावा चलि जाय। ना। नहि। पेट में जे खुद्दी रहै छै ना तऽ अहिना लोक उमकैत रहै छै, आ पेट में खुद्दी नहि पड़तौ ना अपने मने शान्त भऽ जेबै मन से। आ अच्छा। 30,000 के ने बोखारो उतरि जतौ। 30,000 की तू अपने कभी के लाओ फोन, हम 50,000 मंगाबै छी, एहन नौबत कऽ ओहि दे। ला ने कहलियै लाल बटुआ लऽ लीहे तऽ हमरा नहि झखैये, बुझले? हम इनका पाइ मंगा के दै छी। नहि। बाप महतारी से नहि अनमी। लाज तू लाज धो लेने छै तऽ हमहूँ लाज धो लियौ। बाप महतारी के कहियै कि चाची हमर सैय कऽ देले आ तकरा बाद पाइ मंगै छौ तोरा से, कोन मुँह से जबै कर? सेहो हम जहर देखियै। खा के मरि जेबौ लेकिन बाप महतारी से पाइ नहि मंगबौ। हाँ तो मरिए जो, जहर की खेबै? कुछ दिन में भूखले मरबे। ओ, भूखले। तू करम करै छी, हाँ। जाबे। जहाँ से तो हमरा तो खाइ से मतलब है, तू खाइ- बनाबै छी, हम खाइ छियै, बस। कहिए तऽ ककरो कहिए नहि। कहिए नहि, खेबे टा करबे। खइहे ने सरद हुआ। आ तोर बोली टेर होत जा रहल, हम देखै छियै तखन से। नहि कहै छै, अहाँके चाल खराब होइए से अहाँके, अहूँके चाल कोनो नीक यऽ? हँ। एकोटा चाल नीक नहि यऽ। देखिए ले ड्रामा के। अहाँ तऽ ड्रामा देखबे करबै की। आबै छियो तब बतेबो तोरा, तऽ एखन हम कुछ नहि पाइ कहलियो। गिन लेब। गिनबे करबै आ नहि पाइ- मंगेबी ना। हाँ। चैला घर में रखले, चैला से पीठी ससारि। ओ, बुझलियै? चैला से मारब हम हरिया फोड़ देब चालू पर। इसमें कैला मारि पीट खाए पर उतरल छै, आराम से फोन ले। अहाँ के कर। लाज धोने ने छी। हम हम लाज हमरा धोने के छी। पाछू पड़ल छी 30,000 रुपैआ ला, उ दे तऽ कते दिन चटबै? ककरा से मांगे? हाँ? ककरा से मांगे तऽ? अपना बाप तारी के कहियो ने जमीन जथा बेच के दे तऽ चाटब। बाप मतलब जमीन जथा बेच के हम खाओ? ना, हमर बाप तारी जमीन जथा बेच के ओहनो नौबत एतै अगर तू रही नहीं ना, ओहो नौबत एतै कि जमीन बेच बेच के खाए अरे पड़तै। सरदुआ, लोक की कहतै जे बियाह कऽ कली तऽ मौगी के पैरा लक्षण के जे घरवाला कमेबो नहि करै छै। सरदुआ कमैते खोटैते नीक जकाँ घर चलै छी तो की कहितियै घरवाली जे अलैया तऽ भाग्यशाली छी, लात पड़लै आ हाय हाय भेल छी घरमे। हाय हाय। आँय? मतलब अहाँ के कहना कि हम अगरा समझेबै तऽ ई निकलि जेतै कमाइ लए, नहि? ना, अपन समझदारी तऽ गेल छौ घास चर। हमर जे- मौगी के समझदारी काजे नहि करतौ। ए, हमर दिमाग जे कर हम नीक कऽ रहल छियै। आराम से छियै, अखन दिक्कत कथी के हमरा है? किच्छो के नहि, अखन तऽ साबुने तेल के दिक्कत भेलै, ओ हाँ। करुए तेल के भनसा में दिक्कत भेलै। हाँ। अखन कहाँ दिक्कत भेलै? हमर ना ससुरारि जिंदाबाद है अखन ना तू, लेकिन तोरा हम आ तऽ हम माय कहबाक रहौ। माय कहै छलै कटहर जन्ना पठा कटहर पठा दै छियै, ओ हाँ। मसूरी के दाल छियै, दरर के 20 किलो धैने मना कऽ देबै। कटहर बैगन अपने घरे रख, जानी कि नहीं? पाइ। कटहर लेते। पाइ हे, पाइ पाइ हे लाल बटुआ। फिर हम एना एना कऽ के नहीं देखा चलिए कथी ने। चुमू नहि लेबै बहुत पता सर दुआरे। अभी तऽ खाना बनेबे करते, बनबे के आ साँझ में हम देखबै छी। चलि आयल देखा दै मुद्दा छी पर। तोरा। ले ले साँझे, हमरा नहि झखाय साँझ में कि दुनिया होती तऽ हमरा तोप से उड़ा देते। कहै छी भोरे उठ के हमर पैर हाथ किया जोते एकरा, तऽ एक दिन आरो ई बाजल रहे, लेकिन हम बात बात में बिसरि गेलियै जे मायके कहियो ने पाइ पठा देबै। पाइ तोरा पठा दै छी। हाँ, माय बाप से पाइ मांग के हम देखा रहू जाउ, ई कहू तऽ पाइ मंगबू, लेकिन तोरा कमाय ला पठा के जीवन सब करै छी।